जय मिथिला, जय मिथिलांचल। हमसब मिस्टर मिथिला ब्लॉगर्स आयल छी मझुलिया घाट पर। अहाँ सब देख सकै छियै अभी साफ सफाई के काम चलि रहल छै। साफ सफाई के काम जोर शोर से चलि रहल छै महापर्व छठि के उपलक्ष्य में। हमर सबके घाट भेल वहाँ तक, वहाँ तक हमर सबके घाट भेल। दोसरो गाँव के पीछे हमर सबके ट्रांसफार्मर छै, अहाँ देख सकै छी। इएह ट्रांसफार्मर से हमरा एपीएल सबके बीपीएल बिजली प्राप्त होइ छै। एपीएल बीपीएल सीपीएल सब छै एहिमे, अहाँ देख सकै छी। एहिना अहाँ सबके छठि तक जते प्रयोजन हेतै सबके ब्लॉग बना के अहाँ सबके देखाओल जायत। आइ हमर सबके दोसर दिन अछि। काल्हि काम पूरा नहि भेल अछि, आइ के कम्प्लीट कऽ के जाइके छै। मुदा काल्हिो आके हमरा सबके झाड़ू ताड़ू मारि कऽ नीपे पड़त। आइ लगभग सफाईके काम भऽ चुकल अछि। फेर काल्हि खुना केलाके थाम वगैरह लाके दुनू बगलसँ लगाबैके छै। इएहमे ई भेलखिन हमर सबके कैलाश भैया, देख सकै छी अहाँ सब। अहाँ सबके मोनमे एगो आओर सवाल होत, हमर सबके मिथिला ब्लॉगर्स टीममे कते मेम्बर छै? हमर सबके टीममे कुल 5 मेम्बर छै। सबसे अहाँ सबके एगो स्पेशल वीडियो बनावल जेतै ओकर, ओहिमे अहाँ सबके सारा कैरेक्टर रिवील हेतै। सबके बतायब, अहाँ सबके नाम बतायब, घर दुआरि सेहो देखायब अहाँ सबके। अहाँ सब बनल रहू हमरा सबके साथे। अहाँ सबके भाईजी राम बाबू भैया भेलखिन। अहाँ सब एकटा देखिए बहादुरपुर ब्लॉकमे कार्यरत छथिन। साफ सफाई के निरीक्षण करे ला एलखिन हन। कथी कथी माटी माटी गिरा दो ना, देखते हो डेंजर है ना पूरा। माटी डेंजर तो छै, डेंजर है, देना पड़ेगा। देख सकै छियै हमर सबके घाट के स्थिति ठीक नहि छै, तैयो केहुना जे छै से पबनी तऽ करहे पड़तै। एगो और टीम मेंबर से मिल लिअ, प्रदीप नाम छै इनकर। पूरा एक रंग घाट बना, लोग जय जय के नाम से जाने छै। गाँव के बच्चा सब भिड़ल छै साफ करे में, देख लियौ। ई भेल अमन कुमार, इनकर इंस्टा पर 700-800 फॉलोअर छै अभी। अहाँ सब चिन्हैत हेबै इनका, बहुत बड़का क्रिएटर छथिन। उठा लेला। एगो और गाँव के मेंबर से मिल, पंकज भैया से अहाँ से मिल लिअ, स्वास्थ्य विभाग में छथिन। साफ सफाई बढ़िया से चलि रहल छै, सब बारे में किछु कहि दियौ। बहुत अच्छा चल रहा है बाबू, साफ सफाई करवा रहे हैं। बैठल हैं, सामने बैठल हैं। एगो और भाईजी से मिल लिया, ब्रज भैया इनका नाम छै, लोग प्यार से इनका प्यार से राहुल नाम है तो ब्रज। अच्छा राहुल नाम छै इनका। सर्टिफिकेट दिखाओ, आधार कार्ड। आधार कार्ड पर तो अहाँके नाम अथी है ब्रज मोहन है। नहीं, गांव में तो सब राहुले ने जाने थे। अच्छा उर्फ ब्रज मोहन उर्फ राहुल। अच्छा उर्फ राहुल नाम छै। ब्रिज मोहन नाम भेलै, कृष्ण भगवान के नाम ब्रिज न छलन, तो ब्रिज मोहन नाम छै, ब्रज ब्रज लिखल मिस्टेक छै स्पेलिंग में। हाँ। ब्रज किशोरो के होइ छै ने। यहाँ पर बहुत अच्छा होइ छै, घाट बनि रहल छै अभी। व्यूअर सब जानै लए चाहै छथिन अपन सबके ब्लॉग जे छै से किया नहि रेगुलर आबै छै। अगला ब्लॉग जे छै हमर सबके छै सँझुका अर्घ के। सँझुका अर्घ। ओहिसँ पहिले भऽ सकै है कहीं एक बार निपाई पोताई के आबै। निपाइ पुताइके भी ब्लॉग आयत। अहाँ सबके बनल रहू। जते भैया सब छी ऑफिसमे छी तऽ ऑफिसमे बनल रहू, भाभी सब कपड़ा खींचै छी तऽ कपड़ा खींचैत बनल रहू, बर्तन धोइ छी तऽ बर्तन धोइत बनल रहू, खाना बनबै छी खाना बनबैत बनल रहू। हमसब अहाँ सबके एंटरटेनमेंटके जे छै से तड़का मिथिला वेमे बढ़िआँसँ देब। हमरा सबसे अगर कोई कुछ गलती हुई है बाजैमे, कुछ एहन अहाँ सबके अगर शब्द खराब लगे है तऽ हमरा सबके माफ। ठीक है।